भोज काजके ठिका लिअ लगलियै तऽ ओहिमे घटे घाटा। अनचोकेमे माछ बनबऽ पड़लै तऽ परेशानिए परेशानी। पारस लै खातिर तऽ बाप रे बा अपनेमे सब मारि उठा देलकै रहए। दोहरा कऽ हमरा परेशानी हुअ पड़ल, ताहिमे घाटा। आ ओहि घाटाके सपारे खातिर चानमीनके तरकारी ऋणऽ पड़ल। जस तऽ मिललै लेकिन टाका नहि भेटलै। आब कोनो नया बिजनेस शुरू करऽ पड़तै आब। हँ, एकटा बिजनेस दिमागमे तऽ एलै। आइ काल्हि सीजन छै, जाइ छियै एक बेर महाजन लग। पूँजी तऽ नहि छै लेकिन कनि महाजनोसँ सलाह सुझाव लए लेबै। आ ई बात अखनी ककरो नहि कहबै, कोइ भेटतै रस्ता पेड़ा तऽ हम बजबे नहि करबै। जाइ छियै महाजन लग। महाजन गो, गो महाजन। ठकबा रे, एकेटा गुण तऽ छौ तोरा मे। गोर लागै छियै गो। हाँ, निके रह। कहलियौ, एकेटा गुण छौ तोरा मे। कोन गुण गो? आबै छी तऽ 2 बेर नहि किछो तऽ 32टा दाँत निकालि कऽ से कर आबै छौ तोरा। नहि तऽ कानबै तऽ नहि ने हेतै गो। नहि नहि नहि, हँसते या कहै छै एकटा हँसी 10टा बेमारी के दूर करै छै गो। अरे तोहर एकटा हँसी 10टा खसियो से नमहर छै। आगू बाज। कहलियै की गो महाजन? हाँ। आ बिजनेस तऽ हम बदलिते रहै छी। हाँ, से तऽ ओ की कहै छै, तोरा मे आ गिरगिट मे कोनो फरक नहि। नहि, से तऽ नहि छै, लेकिन लोकके सेवा तऽ करै छियै ने गो। हाँ, सेवा करै छी कि तू तऽ सब विभाग मे सेवा करै छी, कोनो काम छोड़लिह कहाँ? आब एकटा काम और दिमाग मे एलै गो। फेर नया आइडिया एलो? हाँ, नया आइडिया एलै। कथी? कहलियै कि भोज भात के जे ठीका लै छलियै माछ के, तऽ ओहिमे एबरी महा जोर घाटा लागि गेलै गो। कतऽ रो? आ लेने रहियै ने ओहि बीच। ए जिलेबी ल? हाँ। ए तऽ घाटा केना लागलो? माछ नहि रहे तऽ चांदमीन बनेलही ने? नहि गो, से तऽ तू देखबे केली। जब माछ ऋण लिए तऽ 2 टोपिया माछ ऋण लिए, 1 टोपिया राखि देलियै गामके लोक खातिर, ओ सठिए गेलै, आ दोसर जे राखि देलियै बरियाती खातिर ओ पारसे मे चलि गेलै। आ तकर बाद फ्रीमे चानमीन के आइडिया आनि कऽ आ से जे बना देलियै तऽ जस तऽ भेटलै लेकिन टका नहि भेटलै। टाका नहि भेटलै गो। हाँ, तऽ आब तू की करऽ चाहै छी से कह। आब करै लए ई चाहै छियै जे आइ काल्हि के युवा सब बहुते डीजे गीत बनाबै छै। अच्छा। तोड़ि मसोड़ि कऽ एकदम जेना ने तेना करि कऽ हाँ बनबै। रौ, हाँ रौ, कते गाना तऽ एहन सुनै छियै ने जे पुरना गाना सबके मूड़ी मचारि कऽ, हाथ तोड़ि कऽ, टांग तोड़ि कऽ, लपेटा मारि कऽ, आ तब एकटा की कहै छै रिसमिस। हाँ, रिमिस कहै छै गो। वएह रिमिस, आ तब एकटा कथी कहै छै डीजे। हाँ हाँ, बाप रे बा, आइ काल्हि डीजे वाला के चलती छौ गो महाजन। टोल पर तऽ अनघोल केने रहै छै। हाँ, लोग छाती दल केने रहै छै आ जमीन हिलेने रहै छै आ खाली उछलैत रहल। हाँ, तऽ कहलियौ की गो महाजन? हाँ। आइ काल्हि तऽ फ्री मे गीत भेट जाइ छै। तऽ बैन पार्टी कहलियै खोलती एगो। बैन कथी रे? बैन पार्टी। हे, बैन पार्टी ककरा कहै छै? आ तेरी भाड़ा के पहिलकुआ जमाना मे ओ कलानेट, ओ कथी कहै छै केस्को फोन। हे, हे। तऽ अंग्रेजी बाजा कही ना, अंग्रेजी बाजा। हाँ हाँ हाँ, तऽ अंग्रेजी बाजा के उठाव भए गेलै गो। तऽ आब विचार करलियै 2टा डांसर राखि लेतियै। हे, डांसर की डांसर? वएह, आ तब जे छै से ट्रैक्टर छेबे केलै अपना एकटा। ओ भंगठलहा, ओ डला वाला। हाँ, टुटलहा फुटलहा। हाँ, तऽ ओहिमे चौकी दए देबै आ ओहि पर ओ बड़का बड़का बक्सा जे छै डीजे वाला बान्हि देबै। आ कनिये दोग रहतै ने तऽ 2टा डांसर जे छै से अपन डांस करैत रहतै, सैर बरबर करैत रहतै। हँ, आ ओहि लाटमे बरियाती सब तऽ नीचामे धरती तोड़िते रहै छै। अच्छा अच्छा, मतलब तू से आइडिया लगेलही। हँ, तऽ कहलियै बहिन अंग्रेजी जमाना चलि गेलै, आब आइ काल्हि के जे गीत सब छै ने ओही पर आब सब खेप लै छी। टांग हाथ टूटलहा गाना सब, बिना की कहै छै जे रोटी आ छाता वाला गाना सब। हँ गो। अच्छा अच्छा, वएह आइडिया लगेलियै, कहलियै एहिमे सीजन छै अखनी 2-3 महीना। अच्छा। आ ताबा से इएह शुरू कए दै छियै, आ बाद में जब हेतै ने, हाँ, कोनो ठिना पूजा हेतै, कोनो ठिना मेला हेतै, तऽ ओहूमे दोगा दोगी में कमा लेबै। आरो ठकबा। हाँ गो। हे रो, हमरा सबके जे कनी रहिए ढेरवा जवान, हाँ हाँ, तऽ लोक सब की कहे गाम में? कथी? जे अगहनुआ दोकान तऽ नहि बुझिए ककरा कहै छै अगहनुआ दोकान, तऽ अगहन महीना जे आबै ने, हाँ, तऽ टोल में देखिए 15-16 टा दोकान, बुझली? आ चैत महीना जाइत जाइत सब दोकान बंद। आ चौरी में नहि देखै छली दोकान खुलै छलै गो? झिली मुरही कचरी जिलेबी वाला भार टांग के चोरिये चोरिये घूमे। हाँ, टोलो पर चलि आबै। तऽ सएह तू लगन देख के ई बैन पार्टी खोलबही अगहनुआ दोकान जकाँ रे? हे गौ, एकटा गप कहियौ? की? सरकार के टका जे होइ छै विकास वाला बजट वाला, हाँ, तऽ ओहो तऽ अगहनुए छियै ने गौ? हाँ, से बात में तऽ दम छौ बौआ। साल भरि सुतल रहै छै सरकार कान में तेल लऽ कऽ, 20-25 दिन में सब काम फिनिश, बजट पास भए जाइ छै, आ फेर जब वएह सीजन आबै छै तऽ फेर टूटल रहै छै। हाँ, तब जाके फेर शुरू भए जाइ छै, ठेकेदारी लागि जाइ छै। ए तऽ तहिना तोरो लगन लागि गेलौ। हम बुझै छियै ने गो आब गो। एह, तू बुझबे करै छी, तू तऽ कते आदमी के उधारी में बेच लेबही, ओकरा 25-50 बरस के बादो थाह नहि चलतै। तऽ ओही खातिर एलियै महाजन गो। हाँ, से आब घाटा तऽ लागि गेलै ओहि बीच। हेरो। हाँ गो। तोहर एते घुमा फिरा के जे बात सुनलियौ, हाँ, तऽ मोटा मोटी हम बुझि गेलियै। कथी गो? तू हमरा से टाका ताने ले आयल छी, तब एते चारू बगल से तू की कहै छै जे बान्ह छेक करै छी, भूमिका बान्है छी र। बात तऽ तू बुझिते छी गो। तोहर सब सम सुर बुझै छियो बौआ हम। काम लागतै ने गो तऽ अपनो की कहै छै रहतै तऽ सामान तऽ बजा देबो गो। हम ओहन काम नहि करै छियै, डीजे आ बैंड पार्टी मंगनी में कर के ला अपना दरवाजा पर घिना, 25 आदमी के मंगनी में भनसा बेसी कर आ पैसो दही, ओ काम नहि करै छियै, आ झगड़ो कर। हे गो, दिवाली एतौ ने तऽ दिवाली में बजा देबो गो। हाँ, हम ओहन काम नहि करै छियै। तू ओतऽ माछ के ठेकेदारी करै लए जे टका लेलही से की भेलै? ब्याज कहाँ छै? यही में फरियाद देबो, अबरी सीजन छै गो। लगन में? हाँ। मतलब माछ ठेकेदारी में नहि सपरलो तऽ आब ई बैंड पार्टी के ठिका लेबही आ लगन में सपारबही? ठिका कर लेबै, किनिए लेबै गो। ए, आ नहि सपरतै ने कंपनी बनबिही? मतलब नाम की राखबिही, ठकबा बैंड पार्टी? नहि गो। तऽ एकर नाम राखि देबै ठगेश्वर डीजे ब्रास बैंड आ म्यूजिकल पार्टी। हे रो, कोन नाम कहली हमरा समझ में नहीं एलै, एक बेर फेर से कहिता। कहलियौ एकर नाम राखबै ठगेश्वर ब्लास बैंड म्यूजिकल पार्टी। आय रो ठकवा। कथी गो? हे रो, तोहर ई बैंड पार्टी का नाम सुन के हाँ। माछियो नहीं एतो सट्टा करे ल, आदमी के तऽ बाते नहीं कर तू। ए, आइ काल्हि प्रचार करि देबै तऽ खूब हेतै गो। की करबिही तू प्रचार? लोक हल्ला केने घुरबिही? कोन नाम कहलिही? ठगेश्वर ब्लास बैंड म्यूजिकल पार्टी। वएह कह के तू हल्ला केने घुरबिही जे हम खोल लिए या? रेडियो में देबै प्रचार गो। रेडी में? हाँ। कथी का प्रचार देबही रेडी में? अपने ब्लास बैंड पार्टी को। ए सेहो होइ छै। होइ छै ने तऽ हे गौ, एकटा चीज आरो ओहिमे जोड़ि देबै तऽ हेतै गौ। की? ओहिमे टाली जोड़ि देबै, टाली। ई टाली ककरा कहै छै? आ ओ टरक तरक पर नहि अथी डांस होइत रहै छै, सजावट करने रहै छै मड़बा ने हैत। हँ तऽ ट्रॉली कहै छै ओकरा की? नहि तऽ एकटा बड़का डीजे वाला के देखने रहियै, टाली लिखल रहै। हे, ट्रॉली लिखल हेतै तऽ टाली लिखल रहै। हँ तऽ सेहो जोड़ि देबै गो। मतलब तब तऽ नाम आओर नमहर भेल जाइ छौ हाथी बरबेर। आओर नीक हेतै ने गो। फेरसँ कहै तऽ नाम तब की राखबिही? ठगेसर बलास बैंड टाली म्यूजिकल पार्टी। ए एते डबल नाम लोक के याद रहतै? रहतै ने तऽ। आदमी कते राखबिही? आदमी कम से कम 1 दर्जन राखबै गो। 1 दर्जन में हेतौ? हाँ, भए जेतै। केना करे? आरो तोरी के आधा तऽ ओ की कहै छै ओ म्यूजिके बाजि जेतै, ओ डीजे वाला ओ आइ काल्हि जब धाँइ धाँइ निकलै छै। ढुंग ढुंग ढुंग। हँ हँ। अच्छा। आ आधा में की हेतै तऽ ओहि पर डांस हेतै। हँ। आ आधा लोग नीचा में डांस करतै तऽ भए गेलै ने। आ गबैया? गबैया अपने गाबि लेबै हम तऽ। अरे ठकबा। हँ गो। हे रे, तोरा गीतो गाबऽ आबै छौ? हे तोरी के ओहिमे थाहो नहि लागतै गो, ततेक ढंग ढंग उठैत रहै छै। हे रे, तोहर ने दादा के कहियो गीत गाबैत सुनलियौ, ने तोहर बाबू के सुनलियौ, आ तू कहिया के गबैया रे? एकटा गप कहतौ गो। की? गिरहत रहै छै तकर बेटा गिरहत होइ छै, आ ओकर बेटा डॉक्टर नहि बनै छै गो। हँ रो, से तऽ आइ काल्हि देखै छियै, मतलब यूरिया खाद के युग मे। तऽ फेर? हँ तऽ ले एकटा गीत कोनो सुनाबही तऽ। मुसाफिर हूँ मैं यारो, न घर है न ठिकाना। भेलै ने गो? और एकटा मुखड़ा दहे तऽ कनि मतलब हमरा आरके जमाना के। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, ए ठहर ठहर ये कनि बिसरि गेलियौ गो। ए सट्टामे जे एना बिसरबिही ने तऽ लोक मुँह कान नहि देखऽ लगतौ, हनुमान बनाइए देतौ। हे गौ, एकटा मन पड़ि गेलै गौ। ले सुना। एकेटा गीत के 25 बेर बनेने छै लोक गौ। अच्छा ले 2 लाइन दही तऽ मुखड़ा। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया, राजा छी हम अहाँ के, अहाँ परानी हमरा बना लियो। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया, राजा छी हम अहाँ के, परानी हमरा बना लियो। भेलै ने गौ? हे, खूब बढ़िया टनाटन छौ रे। आ एकटा ई उ की कहै छै जे ओ डीजे आर मे जे ढुंग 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 करैत रहै छै, ताहिमे से गीत सब आबै छौ? रसे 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 रसे। हे, हे, ई कोनो गीत छियै? रसे रसे डीजे मे तऽ एकदम स्पीड मे चलैत रहै छै। हँ तऽ वएह मे गाबि लेबै गो। केना कऽ? अहिना के गाबि लेबै तऽ। हे तेरी के नहि भेलू। तोही सुना दे ने तऽ। कोनो सोहनगर गीत दे तऽ एकटा, जेनाकि मानि ले तू बैंड पार्टी मे गेलही आ स्वयंवर त्वयंवर आरू होइ छै ने। हँ। तखन कोन गीत गाबही? मैं दुनिया तेरी छोड़ चला, जरा सूरत तो दिखला जाना, दो आंसू लेके मेरे लाश पर आ जाना, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया मेरे घर यार का। रे ठकबा। आगो। रे लोक मुंह थुरि देतौ एहन गीत गाबी बियाह में तऽ। आब कोन गीत गाबिए गो? कोनो कनि बढ़िया गाब न। ए सनम भुला न जइहा ससुराल में तू जाके, ए सनम भुला न जइहा ससुराल में तू जाके। रे ठकबा। की गो? हेरो मुझौसा, एहन गीत जे तू बियाह में गाबही तऽ लोक तोरा मुंह कान तऽ जे थुरतो से थुरतो, एके सटा में तोहर बैंड पार्टी खत्म बंद। हे गो, तऽ कोन टाइम में कोन समयमे कोन गीत गाबतै, एकटा हमरा लिस्ट बना दिह। आ लेकिन एकटा आओर गीत सुना दियौ, सुनही तऽ। ले देखियो केहन छौ, टेस्ट करै छियो। जिम्मी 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 आजा, जिम्मी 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 आजा, आजा रे मेरे पास ओ मेरे यार। एँ? हाँ रौ, ई डानस तानस में चलतो। ठीक छै ने गा? हाँ, आ एकटा फूल तूल वाला गीत गाब। आ, की कहै छै, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब ले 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 भेले। आ आया बरियाती जात कला। है, चुप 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 चुप, आ मेरा बरियाती जात कला। महबूब आया है। आ बरियाती जात कला कोन गीत गाबी? आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है। मैं सेहरा बांध के आऊंगा, मैं डोली चढ़ के सजाऊंगा, आज मेरे यार की शादी है। हरे ठकवा। हाँ गो। आ जब लड़की का विदाई हुआ लगते तब? बाबुल की दुआएं लेती जा, आज घर संसार न छूटे, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। हे कानै छी कथी ले? महाजन, गीते तहने चले हमर दुई टुकड़ा नहीं फाटि गेलै। एरो हमरो एहन गीत नहि गाबे गो। अच्छा ले, एकटा काम कर, परिछन बेर में कोन गीत गाबै छै दुल्हन दही वएह? परिछन चलले सखी हे, राम सन जमैया हे सोहावन। हेरो हेरो ठकवा। आगो। आ सिन्दूर दान बेर में? दुल्हा सिंदूर लियो हाथ, सोन सुतारी के साथ सिंदूर दान करू हे। दुल्हा सिंदूर लियो हाथ, सोन सुतारी के साथ सिंदूर दान करू हे। महाजन के भेलै गा? हाँ रौ। एकटा गप कहत गो महाजन। की? तखनी से हम हर हर पसीना कानो दका नाको दका आँखो दका निकलऽ लगलै गीत गाबैत गाबैत। तो अखनिये सब सुनि लेली तऽ बादमे कहिया सुनबी गो? बैंड पार्टी तऽ खोलबो नहि केलियै अखनी। हे रौ। हाँ गो। तोरा टेस्ट करै छलियो हम। पास भए गेलियै गो? हम जे तोरा कर्जा देबो आ तू बैंड पार्टी खोलि लेबही, आ तू कहली गीत हम अपने गाबे, आ कहीं गाबल ताबल नहि हेतै तऽ टका हमर डूबतै कि नहि डूबतै? एना करबै ने गो, शुरू शुरूमे अपने शुरू करबै आ बादमे दोसर गोटे के शुरू कहबै करै लए। ए मतलब जेना गाड़ी में एकटा चक्का एक्स्ट्रा राखै छै तहिना। आरो गायक के कमी छै गेल गो? तऽ बाप रे बा, कतेक ने कतेक गबैया भए गेलै आब। ए तब तऽ नीके आइडिया छौ। ले, तू हमर परीक्षा में पास भेलही। कते टका दिअ पड़तै से बच। आब एना करै छियै ने, तत्काल बुझि लेबै, आ नहि होइ छै तऽ 2 लाख टका तब दाम देगो। 2 लाख? हँ। तऽ ले, 2 लाख देलियो हम। आ घटतो बढ़तो तऽ हमरा कहिह। हेतै गो। हेतै ने? बाप रे बाप। लेकिन एहि लगन में फेर घुमाइयो दियो पड़तो। अरे बाप रे बाप, एक एकटा लगन में अखनी 50,000 60,000 टका लै छै गो। तऽ ले, आब तू हमर परीक्षा में पासो भेली, टको देलियो। जाइत जाइत तू आवाज तोहर एते बढ़िया लगले हमरा, एकटा और कोनो गीत सुना आ चलिए जाइत रह। परदेसियों से न अखियां मिलाना, परदेसियों से न अखियां मिलाना, परदेसियों को है एक दिन हेलो। आना। सुन सुन। हाँ गो। लेकिन तू ब्याज मूर सहित टका लेके आना। ओहिमे कमी नहि रहतै गो। ले जो। ले जा, गोर लागै छै गो। खुशी रह। बाजी मारि लेलियै, आब जाइ छी। आरो देखै छी दुनू गोरे के। बहुत बनि छानि कऽ कतऽ जा रहल छियै? अहाँके नहि अथा से जाइ छै सामान किनै लए बाजार। कथी के सामान? कहै छै जे सौंसे गाम बाजा बाजि गेल, अहाँके कानमे आवाजे नहि गेल। अहाँ नहि बुझै छियै से हमरा अंगनामे कोन काम पसरल अइ से? छोटका दियर के बियाह जे छियै। ए ऊ छोटका दियर जे बियाह करे वाला रहियै तकरे बियाह छियै? तऽ बियाह करे वाला रहै तऽ बियाह नहि करबै? देखियौ ने झोलपट्टी वाली केना अंठा अंठा बाजै छै। हये टीरा बौआ। हँ। अहाँके काम नहि भेटैया? जहिया हमरा आरू बाजार जाय लगै छियै बनि ठनि कऽ और हँ। बैस कऽ आबै छियै, जतरा बिगाड़ि दै छियै, टोकिए टा दै छियै। की बात छियै अहाँके? यौ कतऽ जाइ छियै? ये हये कतऽ जाइ छियै? बाप रे बाप, सब दिना जतरे भंगठा दै छी। एकटा बात हम बुझलियै अगर जानी, वएह तैं पूछि देलहुँ दुनू गोरे के। कथी जानलियै अगर जानी? देवता छियै अहाँ से? की जानलियै? भविष्य आ जानै उ छियै? बड़की भौजी जे दियर के बियाह के गुणगान भेलै सुनलियै ने? हँ, बियाह छियै परदेश वाली एहिठाम। तऽ वएह हम कहलियै जे कही ओना भाड़ा जेबै तऽ बैंड पार्टी ओना भर नहि करब, हमरा कहब। ओही लए हम पुछलहुँ अहाँ सबके। अहाँ से नया कंपनी खोललियै से? अरे बाप रे बाप, बढ़िया कंपनी छै हमरा लगमे। आँय, कहिया से? हम नहि पतियाब एहन बात। अरे तोरी के सुनाइए ने देब, एहिठाम एहन नीक छै कंपनी। आँय, खोललियै से? नहि, Thakwa branch band party company वएह छियै आ ओकर मैनेजर छियै हम। हे गमैया साये, ठकवा बैंड पार्टी खुललै ये? हँ, बहुत आगो नीक बाबू चलती आबि गेलै आब। हये देखियौ ये दीदी, हये ठकवा कोन कोन काम करतै ये। हये बैंडो पार्टी खोलि लेलकै, देखियौ ये। वएह तऽ हम सोचै छियै, तखनी से ओकर मुँहे दिसन ताकै छियै जे बियाह आरमे खाना बनबैके ठीका लए लै छै। बियाह आरमे सुनै छियै आब जे से कहै छै जे बैंडो पार्टीके ठीका लए लेलकै। ये आइ ये टीर रहा। हँ। अहाँ बात पर हमरा आरके विश्वास तऽ नहि होइ छै, लेकिन हे धोखा नहि देबै। बियाहमे खूब नीक बाजा लए जाय पड़तै, आब अन्तिमे छियै, बुझलियै ने? ई जे अंतिमे छी ने, अपना ओहिठाम जे एतै आ पहिले दरवाजे पर जे बाजतै ने, तखनिए क्या गाम के लोग दौड़ दौड़ के एतै सुनैयो ला देखैयो ला, एहन डांसर सब रहतै। ये झोलपट्टी वाली, ये कथी कथी का ठीका ई ठकवा लेतै ये? सएह देखियौ, कहै छै कि ठकबा बैंड पार्टी, लोगो जे नाम सुनतै ने तऽ एगो बाबू भागिए ने जाय, कहतै फेर ई ठकबा ठकिए लेतै। ए वएह ठकबा चटी रहा ये। अरे बाप रे बाप, वएह ठकवा के नहि ने कहू, देखियौ तऽ कते स्पोर्ट छै सब चीज मे। हैं, हमरा नहि विश्वास होइए जे वएह ठकबा हेतै ये। कते लोक ठकि कऽ चलि गेलै, ओकरा बात पर के विश्वास करतै? भक। हमरा नहि विश्वास करै छियै? अहाँ पर तऽ कनि कनि के करै छियै कतौ कतौ, लेकिन ठकबा के नाम लेल कहियो ने दोसर गाम के ठकबा हेतै। ठकबा कोनो एके गोरक नाम होइ छै? नहि, वएह खोलि देलकै आ बैंड पार्टी हमही चलेबै, नामे टा ओकर ठकवा बैंड पार्टी आ अहाँ मैनेजर। ओहिमे की करबै से? नाचबै? सब सटा हमही सब जगह खोजि खोजि कऽ लाबबै, लिस्ट बनेबै। आँय गमैया सब, कोन कोन बात सुनै छियै हम ये? देखियौ ये दीदी ये, ई ठकबा तऽ जुलूम करै छै, बाप रे बाप। हँ ये दीदी, हमरा तऽ टिरहा बौआ पर विश्वास तऽ नहि लागैया, लेकिन एक बेर ठकबा के तऽ चिन्हले जानले ने छियै। सब चीजमे तऽ वएह आबि कऽ काम कए दैया, बियाहोमे काम कए देलक। तऽ एक बेर एना करू ने। की कहै छियै, कहू ने। एक बेर ठकबा के फोन लगाबियो आ पुछियो, साचे में ई ब्रास बैंड खोललकै कि झूठे कहै छै? एक बेर फोन करियो तऽ। ठीके कहलियै कनिया ये। अच्छा लिअ, हम फोन करै छियै। आरो तोरी भला के, नंबर तऽ चिन्हल लगै छै, लगै छै जतरा बनि जेतै। हेलो, हेलो। हेलो। हेलो, ठकबा बाजै छियै यौ? हँ, गोर लागै छी, चिन्ह गेलियै? अच्छा, खूब सुहागवती रहू, नीके रहू। आँय? आरो तोरी भला के। की कहि देलू यौ? ठीके तऽ कहलू। हम भोज भात के काम छोड़ि देलियै, हम नहि जायब, हमरा फुर्सत नहि छै। है, से गप नहि कहलू। पहिले पूछू ने जे अहाँ कथी लए फोन केलियै। कथी लऽ? हेयो हमरा लोग आर कहलकै से अहाँ से बैंड पार्टी के ठिकेदार बनि गेल छियै तऽ हमर घर मे तऽ बियाह छियै हमर दियर के। ए, ठिकेदारी तऽ पहिने करैत रहियै, आब तऽ कंपनी बनलियै हम। ए, ठकबा कंपनी बनि गेलियै? ठगेसर बलास बैंड म्यूजिकल टला टाली पार्टी म्यूजिकल ग्रुप। धरू, कते टहा लंबा नाम कहै छै, ओते दूरा तऽ हम जाइते जाइते बिसरि जेबै। अच्छा, शॉर्टकटे रह दियौ, हम ठकबे कथी कहलियै यौ, कंपनी कहि देब, हेतै ने? हँ, ठगेसर कंपनी कहि देबै तऽ भए जेतै। हेयौ, तऽ सुनू ने। हँ। अहाँ से ठीके लै छियै सटारू? हँ, तऽ आब नया बिजनेस शुरू करलियै। तऽ कते मे एतै सब चीज, बाजा ताजा खूब नीक कहना छै कुटुम लए कऽ आबै लए। फुल सेट चाही कि हाफ सेट? गै मैया सब, फुल सेट ककरा कहै छै, हाफ सेट ककरा कहै छै यौ? फुल सेट मे जे छै से ओ छाता लेने रहै छै, झूमर लटकल रहै छै, से सब रहै छै। ओ फुल सेट 16 आदमी। गै मैया सब, अइ तऽ फुले सेट रह दियौ, दाम कहू पहिले। दाममे जेबै तऽ फुल सेटके 60,000 टका। ए ठकबा, पहिलुकबे बिजनेस पर फेर अहाँ भिड़ गेलियै? 60,000 टका मे हम इएह करबै? भेटबो नहि करै छै। कहाँ दिन भेटबो नहि करै छै। हमरा लग टाली भेटत आ की कहै छै बैंड पार्टी भेटत आ ओ डीजे भेटत आ ओहिमे दुईटा तीनटा डांसर रहतै। ए, नाचो आरू करैत रहै छै? हँ हँ। तऽ डांसर कहियौ ने तऽ। वएह डांसर। अच्छा लिअ, तऽ हमरा कते मे देबै से कहू। दुनिया से अहाँ साठिए लिअ कि लाखे लिअ, ओहिसँ हमरा तऽ मतलब नहि छै, लेकिन हमरा गाम ठाम के छियै, हम अहाँ एकटा परिवार जकाँ छियै, तऽ हमरा कते मे कहै छियै? हये दीदी, लाबू तऽ हम ठकबा से गप करै छियै। लिअ, कहियौ तऽ। गै मैया सब, कहै छै 60,000। हेलो। हेलो। हये, कते कहलियै ये? कहै लए तऽ 60,000 कहै छियै, आब अहाँ आरके कहै छियै, गामके लोक छियै, तऽ 51,000। नहि हैत, बाप रे बा। ये अपन गाम ठाम के छियै, चिन जान के छियै, आँय, घर अंगना के लोग, अते दाम कसबै? 45,000 मे करू ने। एह, बाप रे बाप, पहिलुकुए पहिलुकुए सट्टा भेलै आ घटा कऽ देबै तऽ ओहिमे 500 टका नहि बचतै, कहू तऽ। नहि, से सब नहि हैत, 45,000 फिक्स करू। कनियो बढ़ाउ ने। लिअ, 45,001 टका। हे भगवान! ठीक कहलियै कनिया, ये हमरो मनमे वएह गप रहै। ठीके छै, तऽ आब की करियै? आब पहिलुकुआ बोहनी छियै, तब एडवांस केना करबै? एडवांस मे 1 टका एडवांस अखन राखि दै छी। है, 1 टकामे की हेतै? कमसँ कम अधहो देबै तब ने हम बुक करबै। साउंड वालाके दिअ पड़तै, तकर बादमे की कहै छै डांसर सबके दिअ पड़तै। अच्छा लिअ, आधा अहाँके दए दै छी, बुझलियै ने? आ घर पर एबै ने तऽ अहाँके हम दए देब आइये। आ अखन हमरा आरके बाजार जाइ छियै, बहुते सामान सब छै किनै लए। हे, तऽ लिअ, हम चलि आबै छी। जय लक्ष्मी माता की। हेतै। व्यस्त श्रोता मित्र, आजुक नून मिर्चा कार्यक्रम के निर्धारित समय एहिठाम समाप्त भऽ गेल। आजुक कार्यक्रम सँ हम जीवछ, हमर रामदेव, हम मुनचुन प्रिया आ हम सरिता विदा चाहै छी। नमस्कार, शुभ संध्या।